हमर कनिया के बच्चा होनहारी, साली के लाब जाइ छी ससुरारी, साली के लाब जाइ छी ससुरारी। अब नहीं खींच पड़तै साया और साड़ी, साली के लाब जाइ छी ससुरारी, साली के लाब जाइ छी ससुरारी। कनिया हमर बेचारी जे है दूजीबा जान है क आ बुझियौ कि पूर महीना है, अफरै है तफरै है, कखनी बच्चा भऽ जेतै जे कोनो गारंटी नहीं है। तहिया से बुझियौ कि घर अंगना के सबटा काम काज हमरा अपने करे पड़ै छल क, जेना चूल्ही चौका बासन बर्तन खाना पीना कनिया के साया साड़ी ब्लाउज सब खींचे पड़ै छल क। तें दुआरे तंग भऽ कऽ हम सासुर जा रहली हन आ साली के ओतऽ से लऽ कऽ एबै, कियाकि जब तक बेचारी हमर कनिया पाँक में रहतै गर्भवती रहतै तब तक बेचारी जे हमरा कनिया के गोहतर करतै का। ताहि दुआरे साली के लबै ला हम ससुरारि जा रहली हन। आन दिना हमर बेटी सबेर सकाल आबि जाइ छलै पढ़ि के, आ आइ देख लेट भऽ गेलै, आ उएह के चलते हैया खाना चढ़ा देलियै। कहलियै लेट सेट एतै तऽ फेर जेतै चूल्हा फूकै लए, आइ ताहि दुआरे कहलियै जाबे एतै ताबे चूल्हा फूकि के राखि लै छी, सजमनि सब छील लै छी। की करबै आइ, की करियै हम, कोनो 17 बापू छी, आइ 2 बाप बेटी छी। जा बाबू, अब की करै छ तू? दा एला। हां एलियै पढ़ कऽ। ओ, एला तऽ आइए देखाक न, तोरे दुआरे हम कनि आँच फूकि लेलियौ। देखो तऽ। कहलियै देखलियौ तोरा आइ लेट। हम एते छली तऽ हम खाना बना लेबै, तू किया पजारि देलह चूल्हा? हट तू। लेट देखलियौ ताहि दुआरे चूल्हा पजारि देलियै। ले हियाँ तऽ करबै भऽ करै जाए बाबू, कहियो कहियो लेट सेट कथी करबै। अरे। हट उठ, जब तक हम छी तब तक घर के सारा काम हम करबै। भले बड़की दीदी के शादी हो गेल, अपन सासुर गेलै, हम तऽ छियै ने अभी। हाँ रे दाइ। तब तोरा चिंता करे के कोन बात छै? जब तक तू कुमारि बारि छै तब तक कऽ धऽ के खीबै छै, तोरो शादी विवाह भऽ जेतौ तऽ तू तऽ अपन सासुर चलि जेबे, तब तऽ फेर हमरा अपने हाथ पैर झटकाबै पड़त। बाबू हम बियाह नहि करबो। तऽ फेर देख। सही बात, फेर हम से तोरा तोहर ख्याल के रखता? आँय गे ख्याल राखे वाला ऊपर वाला छथुन ना, आँय ऊपर वाला के नहि तो पार हमरा उतारि देथिन। की कहै छै ओ नहि तो दाइ कहै छै बेटी पराया धन होइ छै। कते दिन तोरा हम अपना ओतऽ राखबऽ? आँय कते दिन? सएह तऽ कह ने, तू बोझ भऽ गेल छै, से बात कह। से बात नहि छै, जनैते तोरा बड़की बहिन के शादी विवाह। साली जी देखो देखी गए की बात भऽ गोर गेलै। लगै छी बाबूजी। आ निके रहू, निके रहू पा। गोर लगै छी जीजा। की साली जी? हाँ। ए कुर्सी दा। बाप रे बाप। कुर्सी दा। पाहुन। हाँ। कोना कोना आबै के भेलै? आँय। कोना कोना आबै के भेलै? आँय। मुसीबते में नहीं आबै पड़ै छै बाबूजी। पहिला, आँय। पहिला। हमर दाइ ठीक है। की कहै छी दाइ बेचारी तऽ आब ओहन जान है क, बुझलियै न, चलि होइ है न फिर होइ है। तें दुआरे जे है हिनकर बेटी के हम लेबऽ ला एलियै हन। बुझहक। हाँ, जे गोतर करे में जे कोनो तरह के दिक्कत नहीं होतै, नहीं तऽ हमरा अपने करे पड़ै छलै ओतऽ पर, बुझलियै। साया सही साड़ी बात ब्लाउज सब कहै छी। खींचे पड़ै छल, खाना पीना बनबे पड़ै छल क। से तऽ सही बात कहलियै। हाँ। बुझी बात जान है बेचारी अपने हमर बड़की बेटी। हाँ। ओकरा तऽ अपने उठि बैठ नहि कयल होइत हेतै, कोनो चीजो नहि कऽ के टोहल टिकोरा करल हेतै। कोनो काज नहि करै छै, खाली बेड धेने रहै छै मात्रे। आ बुझियौ चायो बना कऽ हमही दै छियै बेड पर, है ना? मर्द भऽ के यौ। और बढ़िया वाला बात छै ना, अहाँके सेवा करऽ के दीदी के मौका मिलल है। चुप रह ना, या तऽ हम बात करै छी कनी। अच्छा बतिया ल, बतिया ल तू। तऽ की भऽ गेलै पाहुन, लऽ जा सकै छी, लऽ जाउ। के हम? हँ चलि जइहऽ दाइ, की करबह? आय बाबू। हँ, अहाँके दीदी कहलक हन जे हमरा बहिन के जे बजे नहि आबू, जब तक हम दिक्कत में रहबै तब तक बेचारी हमर गोतर एतऽ पर करतै, खाना पीना में हाथ बटेतै। फिर हम चलि जेबै तऽ बाबू के ख्याल के रखतै? दाइ हमरा लए नहि तू चिंता कर, हम कहुना अपन खाना बना के खा लेब, लेकिन हे तू तऽ जानबे करै छह बहिन के दूजी बात जान ह, उठि बैठ बेचारी के कयल नहि होइ छै, आँय कोनो काज नहि कऽ होइत हेतै, ताहिके चलते तू रहबहक तऽ कनि हाथ तऽ बटा देबह, आँय कोनो काज तऽ कऽ देबह, खाने पीना भेलै, चूल्हे चौका भेलै। आ मुसीबते में ना जे आदमी के आदमी जे मदद करै छै सही बात बाबूजी। कहै छथुन पाहुन। आँय ऐसे में जेबै तऽ कहिया जेबै? बेरे विपरीत में लोक के लोक काम दै है, वएह ने कहै छी। ताहि दुआरे दाइ ई सब छोड़ा, तू जा जा तैयारी भऽ जा। जब पाहुन तो जीजाजी हाँ। कोई बात नहीं, तो खाना पीना बनावे छी, खा के तकर बाद चलब। खाना पीना के फेरी में नहीं रहू, अखनी देखै छियै धुआं धुकुर होइते है, खाना जे बनेबै तऽ भरि दिन इएह में बीत जायत। ताहि दुआरे चलू सबेर सकाल, फेर बेचारी के दबाओ बीरो दियो दिअ पड़ै छै ना। अच्छा ठीक छै, हम तैयार भऽ कऽ आबै छी। पंथो पानी सब बनाबे पड़ै जा। पाहुन तऽ डॉक्टर आर से देखबै छियै ने हमरा बेटी के? हाँ, दवाई कोनो बीरो तरह के चलि रहल है, दिक्कत तऽ नहि ने छै? कोनो दिक्कत नहि। चलू भगवान भगवती इएह कहै छियै, नीके नीके हमरा बेटीके भऽ जाय ताकि हमरो सबके मन खुश भऽ जाय। बेचारी अपग्रह में से तऽ कम से कम निकलि जेतै। आब देखियौ भगवती के कृपा निके लाले भऽ जाय तब ना। जाउ आब तऽ आओर बढ़िआँ भऽ गेलै, दू बहिन रहतै, एक बहिन अपन एक बहिन दोसर बहिनके मदद कऽ देतै कम से कम। तऽ वएह दुआरे नहि एलियै ने हम। कनिया ये कनिया। हाँ बाबूजी। बौआ कतऽ गेल है? अपने गेलखिन हँ हमरा नैहरा। जीते बेर में से नहि होती तऽ अब उनको भी लाना तऽ जरूरी छलै ना, हमरा से ना उठल होइ है ना बैठल होइ है। आय के हिनका खाना बना के देतन खाय ला से कहूत ना? अगर हमर बहिन आइते तऽ कनी मदद कऽ देते। से तऽ सहिए बात कहै छियै, अनाइयो जरूरी छै। हाँ। अहाँके तऽ कोनो काम तऽ कएले नहि होइया, कोनो काम धंधा नहि होइया हमरा से, केना केना के हम करै छी से तऽ हमही जानै छी। देखियौ कखन आबै छै आ नहि आबै छै से। आबि गेलहुँ, आबि गेलहुँ। आबि गेलहुँ बौआ? हाँ हाँ। चलू नीक बात छै। केना छी गै? बड़ सुन्दर, बड़ नीक। बाबूजी गोर लागै छै। अहाँ नहि बैठबै, तू बैठ, तू बैठा। बैग रहि छै घर में। दाइ। हाँ। कहलियो बाबू सब ठीक छौ ना? हाँ बाबू ठीक छै। तू बता अपन, तू ठीक छै बौआ? ना? हम कनि जाइ छी कनि बथानी। हाँ जा बाबू जा। बोल। तू ठीक छै ना? गे दाइ की की? कहै छै नया मेहमान हमरा से कोनो काम धंधा नहि होइ छल, तब जीजा के कहलियो कि हमर बहिन के लेके आबू। ई नन्ना मुन्ना सब मेहमान कहिया एतै दुनिया बस में? इएह महीना छै। इएह महीना छै? हाँ। ओ, तब तऽ तू कोनो काम नहि करे, तू एक कात में कतौ कोना में बैठल रहे कुर्सी लगा कर। जीजाजी चलो अहाँ हमरा सारा काम समझा दिअ, घर के की की काम छै, केना छै, नहि छै, कहाँ छै, की पूरा काम अहाँके समझा दे। दाइ काम धंधा तऽ होबे करतै, चल हमरा साथे दुख सुख बतिया ला। चल चल जा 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 जा। ये हिनका किया लय छै? कोनो बूढ़ छै जे आराम करतै? जो जुआन अखनी एकरा घूमे टहले दियौ, आराम अहाँ जगह करू। हाँ यौ एते दिन के बाद अइले है तऽ बहिन के साथे हम दुख सुख नहीं बात करू? आइ नैहरा में के कैसन है ना, ये हमर दोस्ती सब के है, सबटा तऽ बहिन अरे के ना दुख अखनी सुख सबटा बतिया। काम हम हिनका समझा दै छियै की करऽ के छै से, तऽ थानी बथानी देखा देबै तब ना बुझतै जे बथान कतऽ है। बथानी बथानी देखे ला अइले है हाँ। कि घर के काम धंधा करे ला अइले? बुझ बुझ जीजा यौ बुझ चलि गेलै, बातो ने हमर सुनलक है। आइ अइले है तऽ कनि खाना पीना खैते रह तब कतौ जैते रह, आ घिचले घिचले हमर घरवाला लऽ गेलै। आँ हम मंगैली कि हमर बहिन रहत तऽ घरमे सब काम धंधा करत, आ ई दोसरे लीला करे ला चलि गेलै। हमरो लग तऽ एक आदमी रहिते रह, आ अकेले छोड़ि देलकै हमरा। साली जी ई देखियौ, ई देखियौ हमर गाय। एहि गाय के बच्चा छै? बुझियौ गाय छै ना। एहि गाय के बच्चा नहि छै? दूध नहि होइ छै? नहि, अखनी जे है गाभिन छै का। अच्छा। बच्चा नहि देलकै हन। ओ हाँ। बड़ नीक है, देखी कते नीक से खाइ छै। भोरे उठि कऽ खेत में गेलहुँ, हरियरी काटि कऽ लबै छियै, भुसखाय में से भुस्सा निकालि कोई कऽ बात लेलहुँ, नहीं, आब सानी खाली पानी लगेलहुँ। अहाँ हरियरी काटि के कुट्टी काटि देब, सानी हम लगा देबै की? ए। आ बड़ मन लगतै दुनू आदमी जब रहबै तऽ। और कतऽ सब छै, देखा दू ना। आउ आउ देखा दै छी। कतऽ? आउ रे, यहाँ तऽ फूटि कऽ जुआन भऽ गेलियै, एकदम बुझाइ छियै कि टॉप के हीरोइन, टॉप के हीरोइन बुझा रहल अहाँके कहऽ के मतलब कि सब दिन बच्चे रहू हम? लेकिन अहाँके बहिन जे मोटकी है हमरा नहीं सोहाय है उ। कैले? कनिको नहीं सोहाय है। कैला या? मोट मलंग है ना, आ ओनाहि तो स्मार्ट हैंडसम नहीं है, लेकिन अहाँ जे सुंदर लगै छी देख कऽ जे है जीरा हमर डोलि जाइ है। बस बस एगो सम्हार में हाँ नहीं, दोसर के देख जीरा डोले है अहाँ के। ई देखियौ। आयो कते बकरी छै या? देखियौ ई सबटा बकरी अपने छै का। आँय। है ना? कते बकरी? एहिमे कोनो बकरी बकरिये के छै, झुंड में रहै छियै। एहिमे कोनो बकरी छै, कोनो खस्सी छै। आ ई देखियौ अमरूद के पेड़। गै my गै, अमरूद के पेड़। हाँ लताम खेबै? हाँ यौ। आय। हाँ हाँ, चढ़ा तऽ कनि गाछ पर। जा। चढ़ा ना। गाछ पर अहाँके चढ़ऽ अबैया से? हो, चढ़ि जेबै आ, चढ़ा ना। बुझियौ बुझियौ, कहलियै अहाँ जे गाछ पर फाइन तैयार भऽ हम गेलियै। तोड़ि कऽ खेबै अमरूद। चलू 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 चलू। चढ़ा दिअ ना, गोदी में उठा के चढ़ा दिअ। जा चल एली घास काट, रौदा में तऽ घास काटे में मोन नहीं लगैत रहै है का। जीजाजी जीजाजी, एक उतरू। मिनट, एक। उतरू, ओरिया का ओरिया का। के दाई के दाई के है जे ई उतरू घरवा ना बौआ ये। कहाँ पर- हाँ हाँ। आइए घरवा बौआ। हाँ हाँ। के दाई के दाई के है ये? आय। बुझियौ, साली जी है ये, साली जी। उतारू ना। माय के माय, साली रहते तो ओकरा कन्हा पर चढ़तै? आ ई देखी तऽ अमरूद के गाछ पर मर्दा वाले खन चढ़ल छलै। अरे आय, अहाँ हमरा लताम खाइत बड़ नीक लगैत, ताहि दुआरे चढ़ल छलियै। लताम तोड़े लए गेल छलै गाछ पर, बुझलियै? ये ढोरवा बौआ, तऽ लताम पर तऽ अहूँ चढ़ि सकलियै ने? आ ई देखियौ तऽ लड़की हो के लताम पर छलै चढ़ल, अहाँके तनको लाज उज नहि एकरा होइए? चढ़े अबै है, ई तऽ तारा पर चढ़ि जाइ एहिमे छै। लाज के कोन बात है? के बदतमीज औरत या आय? भौजाई लगतै हमरा सबके, भौजाई लगतै। जाय लगे दाई के दाई, केहन ई है कई अमदूर के पेपर देखी तऽ मर्दा वाले खाना जीन्स आ ई कथी पहिरने आय देखी तऽ। ये अहाँ भौजी। साड़ी पहिरलू अरे कुमारे में? बथाना पर घुमाबे लए लायल छलियै क। आइए बथाना पर कन्हे पर चढ़ा के लेके आयल छलियै? हाँ ये बुझियौ, साली जी है, प्यार में कादो लागि जैतै ना। देखियौ, लागल अखनी कादो प्यार में? कादो से तऽ नहीं है लागल। केना बैठा के लायल रहियै? गर कोई आरो कुछो करे खेबै? कोई से हमरा कोन लेना देना, हमरा घास के लेट होइया, हमरा रौदा उग जेतै, हम जाइ छी घास लाबै ला। साली जी। हाँ। अरे अमरूद आरो खाना है। हाँ, फिर चढ़े के हम। चल चल। उतरो तो। चलो चलो। हे ए हे। ए ए ए। चढ़ाओ, उठाओ। ये बड वजन छियै। देह में दम नहीं है। ये बमा पुराल दीदी, आन तऽ अयबो नहि करै छलियै हमरा अगना, आइ की बात है जलियै या? ये बहिन, हमर छोटकी बहिन आयल है तऽ घर के सबटा काम काज ओहे सम्हारै है, ताहि दुआरे सोचलियै मन नहि लागै छलक अंगना में तऽ हम चलि एलहुँ अहाँके अंगना। हाँ हाँ, हमरो ध्यान पड़ल, अहाँके छोटकी बहिन के देखलियै हम। कहाँ पर? घास लाबे जाइ छलियै, देखै छियै हमर माल जाल कई गो है, भी भाँ करैत रहैया, लेट हो गेल छलै घास काटे जाइ में, खाना उना बनाबे लगलियै, तभिए चलल आबै छलियै तऽ देखलियै अहाँके घरवाला कन्हा पर बैठा के आ ओकरा गाछ पर चढ़बै छल। तऽ साली है तऽ साली से हंसी मजाक करबे करे है जीजा। दूर जाउ, एहन हंसी मजाक करै छै? आँय, एना हंसी मजाक नहि नीक होइए। कोनो बच्चा है जे ओकरा कन्हा पर चढ़ातै आ ऊपर पेड़ पर चढ़तै? ओ तऽ आब जर जुआन है, जर जुआन के कन्हा पर लेकर चढ़तै? दिन जमाना खराब है से अहाँके नहि है पता? ये लछत्तरपुर वाली, हमर बहिन ओहन नहीं है, ने हमर घर वाला ओहन है। अहाँ तऽ एनी टाइम हमरा भड़काबैत रहै छै हमरा बहिन के बारे में, हमरा घर वाला के बारे में। आँय ये बहिन, जे हम देखली अपना आँखि से कहली। अच्छा ठीक छै, बैसू अहाँ अपना घर द्वार में, हम बेकारे चलि एली, एनी टाइम हमरा घर वाला के बारे में उल्टा सीधा बोलैत रहू। नीक बात कहलियै बमा पुरवाल दीदी के तऽ बेजाय लगलै, आ जे होतै से अपन देखतै। कनी हँसियौ न साली जी, अहाँके जीजा कहैया, कनी हँसियौ न साली जी, अहाँके जीजा कहैया, मन रही रही का, मन रही रही का बरसानियन हमर बरसैया, कनी हँसियौ न साली जी, अहाँके जीजा कहैया, रोमांटिक भऽ गेल कनी छै की बात? हँसियौ न साली जी, अहाँके जीजा कहैया। दाय। हाँ दीदी। कहलियौ कि जो तू अपना अपना गाम जो। हाँ। केहन बात करै छियै? की भेल? केहन बात नहि कहै छियौ, सही बात कहि रहल छियौ। हम तऽ 2-4 महीना खातिर आयल छलियौ ना। 2-4 महीना नहि, जे काम काज होतै हम अपने कऽ लेबै। ई कोन बात भेलै? ई कोनो बात नहि भेलै। कते ने जीजाजी कहि गेलखिन कि चलो साल 4 महीना। अरे अखनी तऽ अहाँके धियो पुता नहि भेल हन, आइ हेतै ओकर गैर खींचतथिन आइ। हमरा नहि गर्दन खिंचवावे के है आ नहि हमरा काम धंधा करवावे के है, हम अपने कऽ लेब। गोर लागै छौ तोरा। बुझियौ। बाबू के फोन कर देलियौ, बाबू आबि रहल हो, चल। जा जे। ओहो। बाप के किया फोन कर देलही आँय? अरे एकाएकी अहाँके मन में की भऽ गेल, की भऽ गेल एकाएकी? हम अपने कऽ लेबै काम धंधा, हमरा नहि बहिन के जरूरी। बाबू के फोन करे कोन काम छलै हन? बाबू के फोन एहि दुआरे केलियौ। जीजाजी है ने छोड़ेला। नहि, जीजाजी नहि जेतै, बाबू अयथु आ बाबू लऽ के जेतौ तोरा अपना गाम। ओ एहन कोन बात भऽ गेल जेकरा बेला रहल छी साली जी के? अहाँ तऽ चुप रहू, चुप रहू अहाँ। अरे एतऽ 2-3 महीना रहतथिन अभी साली जी अखन कतौ से कतौ अहाँ के कहे से 2-3 महीना रहता है। ओ बाबू के ओता काम धंधा में दिक्कत होय, बाबू अपने आप खाना ताना बनावे है। ई जगह के दाई अपना सबके घर के काम धंधा करते। नहीं आबै छलो तेहला दिक्कत आबि गेल त कथी के दिक्कत छौ दीदी? हमरा दिक्कत ओएह बुझियौ ना, दिक्कत नहीं है, तू अपना गाम चल जो। बुझहक बड़की बेटी रंग हम अपना छोटकी बेटी के भेजने छलिए, कहलिए हमर बड़की बेटी दू जीवा जान छै ओकरा टहल टिकोरा कऽ देतै। आ से हमर बड़की बेटी फेर फोन केलक, कहलकै बाबू लऽ जाय अपन छोटकी बेटी के। आय आब कोन बात भऽ गेलै जे हमरा कहलक एकाएक लऽ जाय लए। आब गेलाके बादे पता चलतै। जाइ छियै जाइ छियै, जब कहलकै एहि तरहके बात तऽ हम जाइ छियै देखबै। आब ओतऽ गेलाके बादे पता चलतै ना। जा रहल छियै, लऽ आबै छियै, की करबै आब हमहूँ। अरे सनक सनक गेलौ हन यहाँ आय बुझियौ कथी ला बेचारे में साली आयल रहै का आ कथी ला यहाँ से पठा रहल समय कहाँ गेलिए हां? आय हमरा मन नहीं है बहिन के तो कौन जोर जबरदस्ती कथी के हल्ला छै, कथी के हल्ला करै? बाबूजी कहियो कि दाई के अपना गाम पठा दै छियै। किया पठा देबै? आ तो तक अहाँ के काम दुआरे एले हन, किया पठा? हम काम अपने कर लेबै बाबूजी, केना इहो रह जे काम करे जे नहीं रहते तो कहियो करबै हम। अरे दीदी हमरा त कुछ समझ में नहीं आवे, तू कथी करै छी? तू समझ में नहीं आवे हो तो तोहर समझ से बाहर हो। तोरा कोई दिक्कत भेलो की? हां हमरा नहीं दिक्कत भेल, एहि के मतलब की हम तोरा नहीं रखे ला चाहै छी। की बात छै से नहीं राखला चाहै छी से कहू, की बात छै? बाबूजी सब बात इनका दाइ दाइ छै गे बाबूजी गोर लगै छी, गोर लगै छी निके रह दाइ, निके रह। की बात भेलौ जे एकाएक फोन केले? की भऽ गेलौ? कुर्सी दाइ लगे आइ गे छोटकी दाइ के एहि दुआरे ने भेजने चलियौ कि तू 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 जीवा जान छै, तोरा काम काज करे में भीड़ पड़ै छौ, रहतो छोटकी बहिन तऽ काम काज में आसानी रहतो। हमरा किछु दाइ के चाल चलन नहीं नीक लागै है, ताहि दुआरे हम मजबूरी में ओकरा पठा रहल छी। हमर चाल चलन? हां। कथी कहै छी गे दीदी? हम कथी केलियो गे? सही बात कहै। फिर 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 झगड़ा। हम कथी केलियो बाबू? अरे जे बात कहै कन ओहि बात के ओकरा डर होइत हेतै। अरे की चाल चलन गड़बड़ है, दिन समय खराब छै ओहि के लाइक के डर होय है। मम्मी पगला गेलै, सही है पगला गेलै। हां खैर पाहुन छोड़ दियो, कोई बात नहीं। पगलेलिए है, पगला अहाँ गेली है। हां दिन समय खराब है, कुमार बार है, कुछ भ जेतै कल होगे त बाबू हमरा आप जान देतै। हां से किया नहीं बुझै छी अहाँ? अहाँ के ओनाहिते बुझाइ है दाइ छोड़। हां अहाँ के जे शक के माथ बीमारी छने माथा में। पाहुन एहि बात सबके बिसरि जाउ अहाँ, बुझलौ? बाबू अब दाइ के लऽ के चलि जा। जब कहै है तऽ हम लइए के चलि जायब, सही बात नहि कहै छै। जर जुआन बेटी या कुमारि आब किछु भऽ जेतै तऽ कतहु भऽ के रहब हम। ओने तो कर कुटुमैता में ओते ओते दिन नहि बेटी के राखै कुमारि बेटी के। जो दाइ जो चल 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 दियौ ने, की लऽ जाइ छी? हमरा की कहै छी तो हम तऽ की करू? अच्छा ठीक छै राखै छी। चल चल दाइ चल। की फुसुर फुसुर हो रहल छलै? आय जान अहाँ बुझै छी कि हमरा कुछ नहीं पता है? हमरा सब चीज मालूम है। एकोटा काज हम नहि कर करै ला। अहाँ करबै सबटा काम। आ अपने करब करब। चलू घर आउ। चलू घर। अपने में तुरंते अथी कऽ लै छै, केहन आयल छलै कनि हेल्प होइ छलै अथी होइ छलै आ तुरंते बजे खटपट कऽ लेलकै, की बात छलै से नहि कहि। जहिया से दीदी गाँव से आयल छी तहिया से हमरा कनिको नीक नहि लगै है, नहि कोनो काम करऽमे, नहि खायमे, नहि पियऽमे, की करू नहि करू, दिन राति कटनाइ पहाड़ भऽ गेल है। अरे करबै की? एक काम तऽ भऽ सकै है, जीजाजी के फोन करै छी। हाँ अगर बात कर लेबै तऽ हमर मन लागल रहत। सही बात। हेलो हेलो जीजाजी। साली जी की हाल समाचार छै? की कहू हाल समाचार की रहतै, जहिया से यहाँ एतऽ से गेलहुँ हन तहिया से बुझियौ कि अन्न पानि हमरा नहि नीक लगै है के। से किया? अहीं के बारे में सोचैत रहै छी। से किया? से किया अहाँ छली तऽ हाँ हाँ ही करिते समय कटि जाइ छलै। देखल ने दीदी के जरनी पड़लै से बाबू के बजा के हमरा पठा देला। वएह हम कोनो ई बात चाहै छली जे अहाँके एतऽ से बेला दी, लेकिन अहाँके दीदी तते ने अथी केलकै तें दुआरे मजबूरी में अहाँके ओतऽ से जाय देलहुँ। हाँ यौ जीजा। हाँ एगो बात कहू? कहू ना। आउ ने हमरा ओतऽ, हमरा बड्ड मन करे अहाँ से मिले के। से तऽ हमरो मन करैया अहाँके मिले के, बुझलियै, लेकिन केना आबू? फिर अहाँ के बाबूजी है ना ओतऽ। बाबू बाबू नहीं नहीं आइ ना बाबू कोटा जाए वाला है चाउर लबै ला, चाउर गहूम छोड़ा के लबै ला, तो उम्हर जाए तो 1-2 घंटा लग जाए बुढ़बा के, तब तक आओ अहाँ बीच में आ हमरा से मिलकर चल जाओ। ओ ठीक छै? ठीक है ठीक है, त हम अबै छी। राखै छी, जल्दी आओ। ठीक या आबै ते मजा, हम जीजाजी के साथ मिलबे कते नीक लगतै। कते कते पहले बुढ़बा चल जाओ, बोरो लऽ कऽ नहि गेल है क्या, बोरा ले लाई अखन घर में। डीलर ओतऽ सबके चाउर गहूम मिलै छै, हम ही नहि उठा के आनलियै चाउर गहूम। आँय जाइ छियै राशन में से चाउर गहूम उठाइए लेबै। दाइ केम्हर छ? हाँ बाबू। कहलियै बोरा कहाँ है, बोरा लाबा ना कनी, हम डीलर लग से आबै छै चाउर गहूम लेने। कोटा से? हाँ। अच्छा ठीक, लाबा लाबा कनी, जाइ छी हम उठाइए लेब ना, नहीं तऽ फेर पछुआ जेब तऽ पछुआ ले रहि जायत। सही बात, जल्दी से जा, देर सही है किया ना, मतलब जल्दी से जा, जल्दी सही है कनी अइहा, आगा बढ़ के अइहा। अच्छा ठीक छै। हाँ हमरा उठत नहीं ताहि दुआरे कनी ठीक छै, जा ना अइबो। आ चलै छियै। बाप रे बाप, अब तो बाबू अंगना से निकल गेलै। आय हाय, अब तो अंगना पूरा फ्री छै, कोई नहीं, हम अकेला अंगना में, बस खाली जीजाजी आबि जा तो दुनू कोई के हंसी मजाक अंगना में होइत रहते, कते नीक लगते। साले जी। हाँ जीजाजी हम आबि गेलहुँ। कते देर लगा देली आबे में अहाँ? अते देर करे लोग आबे में, जो नहीं नीक छी, हम नहीं बाजब अहाँ से। अरे अहाँ फोन केलियै, हम चट्टे गाड़ी धऽ लेलियै का, चट्टे गाड़ी धऽ लेलियै का। ए विलम्ब कहाँ केलहुँ हन? नहीं बाजे के अहाँ से। बुझ हे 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 हे, अहाँ रुसि रहै छी जेना बुझाय फूल मुरझा गेलै। अहाँ तऽ एकदम जे है गुलाब के तरह खिलखिला कर रहियौ, ताकि देखे के मात्र हमर जे है दिल गार्डन गार्डन भऽ जाय। बाबू गेलै कोटा। हाँ अब घर में अकेले छियै, आह ना घर में चल ना, आह ना चल चल। गेदाय गेदाय मर्दावा हमर एक भिनसर निकललै, अखन तक कतौ नजर नहीं आबि रहल है, की करू नहीं करू केकरा से पूछू। बाबा पुराल दीदी ये नक्षत्रपुर वाली कहला हमर घर वाला एक भिनसर से गायब है। गायब जी? हाँ खोजै छियै कतौ नहीं है। गेदैया हम तऽ अभिये देखलियै पैंट शर्ट पहिन कऽ चश्मा लगा कऽ चलल जाइ छल। अहाँ के नहीं पता है से? नहीं हमरा कुछो नहीं पता है। देखी अहाँ खोजै छियै, हमरा तऽ बुझ पड़ैया अहाँके बहिने के जरे अहाँके घर जन कतौ भागि न तऽ गेला। है अहाँ तऽ एनी टाइम खाली चढ़ावे उतरवावे वाला बात करत रहै छी। हमर बहिन 2 दिन पहिले ही गेलै। ओ 2 दिन पहिले गेल? हाँ। तब बुझू अहाँके घर अहाँके नहिरा गेल होइत। नहिरा गेल होते? हाँ यहाँ फोन कऽ के भला अपना बाबू से पता करियौ। बाबू से पता नहीं करबै, हम डायरेक्ट नहिरा जाइ छियै, तकर बाद हम अगर मनसा हमर नहिरा में होते ना तब हम देखा देबै कि ओकरा साथ हम की करबै। जाओ बहिन जाओ, हम जा जा रहल। नीक बात बमा पुराल दीदी के समझेलियै ओहि दिना, तऽ हमरा की कह हमर बहिन एहन नहीं, हमर घर ला एहन नहीं है। आब देखी घर ला केना गेलो कत्ता गेलो से। ओना कऽ कऽ हम अपना बेटी के कहलियै कनी आगा बढ़ि के अइहे, हमरा बुते भरिगर नहीं उठत, आ से देखा गुबदी मारि देलकै, घरे में रहि गेलै। आँय केम्हर गेलै गे दाइ? फूलों सा चेहरा तेरा, कलियों सी मुस्कान है, अरे बा, अरे रंग तेरा घर में के गाना गाबि रहल छै? आँय बुझा बुझा बेटी के कोनो पता है ने, देखै छियै आंगन में आ घर में के है, देखिए देख। कुदरत भी हैरान है। दाइ गे बाबू। अरे बाप, बाबूजी आबि गेल। भाभी अते जल्दी आबि गेलै। हे भगवान, साले जी अब क्या होगा, अब क्या होगा? घर खोला गए। चौकी तरफ नुका, चौकी तरफ नुका, चौकी तरफ नुका, नुका चौकी तरफ। अरे बाप, हे भगवान, बाबू अते जल्दी केना आबि गेलै? घर खोल ले। हाँ बाबू, जाओ ना अंदर। के छलै घर में के? का कोई के गीत गाबै छलै? हम हैया देख ना मोबाइल में सुनै छलियै। हैया हे गे तू हमरे सिखबै छै? आँय हम मोबाइल में कोनो गीत नहीं सुनने छी। मर्दावा के आवाज छलै घर में। हाँ तो मर्दावा वाला गाना सुनै छलियै बाबू। ई गाना सुनला हन ना, फूलों से चेहरा तेरा। हे चुप चुप, हमरा तू सिखेबे गे, हमरा सिखेबे? हाँ बात बाजै छै तू हमरा ना गे, तोहर बाप छियौ आ हमरा कखनो चढ़ायल नहीं कर। बाल बच्चा केतनो नमर भऽ जेतै ना तऽ बाप के आगे नीचे रहतै, बुझला कि नहीं? फिर ई के है घर? ई के चौकी तक घुसल के छारे? हम की होता है के छारे के छा बाबूजी हम छी लेमान लेमान हां अहाँ चौकी तर में की कर रहल छी पंटकिया खोल छै पंटकिया गिर गेलै हां हाय खेल खेलाबा हां हाय जीजाजी पंटकिया यहाँ गिर गेल हां बाबूजी कखन एलियै बाहर निकलू चौकी पर छलियै ना त तू हमरा सिखबै जा गे घुर गेलै पंटकिया हे बाहर निकलू तो पहिले बाहर निकलू बुझियौ अहाँ कखन एलियै यौ कखन एलियै अहाँ आ अखने किछु देर पहिले एलियन गोर लगै छी हाय चुप गोर लगै छी गोर लगै छी हाय अहाँ कथी लए एलियै नहि एलियै हमरा सबटा बात पता छै हम नहि बाजै छी तें यौ हाय बुझियौ नहि बाजै छी कोन तें बात अहाँके पता है आँय ससुराल अपन नहि आबू हाँ छिछा बिछा तऽ अहाँके साफे अथी भऽ गेल हाय अरे ओहि दुआरे आयल रही चल चलन नीक यऽ अहाँके छोटा में चाउर गहूम भेट गेल से चाउर गहूम हमरा भेटै या नहि भेटै हाय की करै छलियै घरमे घुसि के की करै छलियै की कुछ बाबू हम बताबै छी ओकर करतूत की कहै ई छै दाइ जे हमरा हिया गेल छल हाँ। त ई कोनो हमरा सुख दुआरे गेल ई त अपने जीजा से फसल है बाप रे बाप भंडा फूटि गेलै हाय हे भगवान हम की होते दीदी चले ले दीदी चलि एलै तोहर करतूत हम सब जानै छियौ आ हमरा सब नक्षत्रपुर वाली कहलकौ तोहर सब दुनू के देखी दीदी एहन कोनो बात नहीं छै हम कुछ नहीं करै छियै तू मनसा तू तू जे बाप बाप करै छली बाप फाड़ काटे छली मात्र हमरा बहिन के खातिर हमरा खातिर नहीं काम धंधा खातिर नहीं आँय? बाबू की कहियो हमरा बहिन के कन्हा पर बुलाबैत रहै छलै एकरा से हाई एकरा साथ हर चीज लेकिन हम देख देख के देख देख के आंख बंद कैले रहै छली अब तू बतावा बहिन के हम बजलिए कथी ला कि हमरा केहन एहन भऽ ज्ञान गेला है तू? बहिन केहन भऽ हमरा गेला सुख कुलक्ष्मी? देल आँय? लेकिन सुख नहीं देलक ई हमरा आँय? आइ गे एक बहिन दोसर बहिन के घर उजाड़ता केहन छै आँय? अरे बहिन के तो हम एहि दुआरे बजलिए कि हम एहन जान छी तऽ हमरा काम धंधा कऽ के देत लेकिन तू तऽ हमर घरे उजाड़े पर तुलि गेले घरे उजाड़े पर तुलि गेले बाप रे बाप हमर बहिन के कोनो दोष लोक नहीं सब हमर सुनतै घर वाला तऽ की केहन कहतै? भऽ गेलै आँय? हमर घर वाला की केहन भऽ कहतै? गेलै बड़की बहिन के छोटकी बहिन घर उजाड़ि देलकै आँय? इएह बात नहि कहतै ये काल्हि भेने जाके कुछ भऽ जेतै तऽ की कहतै लोक सब हंसबे दुसबे करत ना हमरा आ इएह काज करे लए गेल छली तू ओतऽ आँय? हम तऽ तोरा ओना कऽ कऽ भेजने छलियौ कहलियौ बहिन के दू जीवा जान छौ काम काज कऽ दिहे आँय? आ तब जाके ओतऽ दोसरे बात कऽ ले आँय? हे भगवान अहाँ केहन भऽ गेलहुँ अहाँ केहन भऽ गेलहुँ आँय? अरे परिवार के रहिते हुए मोन नहि आ एहि तरह के बात अहाँ साली के इस्तेमाल कलियै आँय? छी अहाँके तऽ घरो वाला कहैत हमरा शरम आबैया ए दाइ लजो ओतऽ से लजो सुआइत के ये से हमरा ओतऽ किया आयल ई दोबारा आँय? और दू दिन बाबू पहिले हम अपना बेटी के आनबे केलहुँ ओतऽ से आ तकर बाद किया दौड़ल आयल ई बमचल ने मनमा बाबू आ एलहुँ तऽ एलहुँ घरमे घुसल चलहुँ आ जा हम तब हम एलहुँ तऽ चौकी तरमे घुसि गेलै बाबू हम तोरा फोन करे वाला चलियो लेकिन हम एहि दुआरे फोन नहीं केलियो कि एकरा रंगे हाथे हमरा पकड़े के छलै और जे हम सोचलियो सएह बात भेलै दाइ लऽ जाउ। बाबूजी कहलहुँ कि जे हाय, चुप। कथी करै छै बाबूजी कथी करै छै कथी कहब अहाँ यौ? अहाँके बेटीके हम बड़ लाइक करै छी लाइक करै छै हाँ हम कथी छी हम कथी तऽ छी आर जगह जे बियाह शादी करबै ओहिसँ बढ़िआँ है कि इएह घरमे रहए दियौ खबरदार दुनू बहिन जे एक जगह रहतै हे चुप ये गप तऽ सम्हारबे नहि करैया अहाँ चाहै छी हमरा दोसरो बेटी से बियाह कऽ के राखी आँय? की चाहै छियै हमर बड़की बेटीके घर उजड़ि जाय बताबो तो उजड़तै कथी ओकरो हम रखै लए तैयार हे छी चुप विश्वास लेकिन अपना घर के ठिकाने नहीं ला चाहे का दू दू के कन्या सम्हारे ला मोटकी नहीं लऽ हमरा जाउ पसंद है लऽ जाउ जा। पसंद नहीं तो पहले ना लऽ जाउ। तोरा पसंद नहीं चल आए हमरा के एहन मार मार कि हमरा छोड़ दे आ तू केहन भऽ गेलै आँय कुकाला कहाँ के नहि तऽ बाबू गलती भऽ गेलै गलती भऽ गेलै आइ गे लोक बहिन के घर बसाबै छै आ तू अपने बहिन के घर उजाड़े ला चलि गेल छली गलती भेला के बाद केओ जीजा से बात नहीं करबै आ नहि ओकरा घरे जेबै खबरदार आइ तारीख के बाद एहन बात नहीं सुनी हो ठीक छै जो बुझियौ सब्सक्राइबर बाबू अहें सब कहियौ हैं केहन जुग जमाना चलि एलै आइ काल्हि ककरा पर भरोसा के करतै यौ के करतै हैं अपना बेटीके भेजने छलहुँ नमहनमा साथे कहलियै कि अपन जीजा लगतै ओकरा साथे जेतै तऽ ओतऽ 2-4 दिन काम काज सम्हारि देतै बहिनके हैं आ से देखियौ तेसरे बात भऽ गेलै तऽ एना करैके चाही। एक बहिन दोसर बहिनके घर उजाड़ि देतै। आँय, ताहि दुआरे अपने सबके कहै छी, जेहन गलती हमर नमहर माँ छोटकी बेटी केलक ओहन गलती अहाँ सब कखनो नहि करब।